बाप रे बाप, हमरा तऽ 6 महीना भए गेलै, कनिया तऽ नैहरेमे छै आ कनिया बिना तऽ हमरा नींद नहि आबै छै आ कनियाके जेना हम मन पड़बे नहि करै छियै। आइ तऽ जाइ छियै, रातिमे रहबै कहुनाके, मीठ मीठ बोली देबै ओकरा, मीठ मीठ भाषा कहबै। अगर मौगी जे नहि एतै तऽ ओकरा आइ नैहरेमे हम मारबै, चाम फाड़ि देबै आइ बहिन चोदके। ई सुंदर मौगी भए गेलै तऽ घमंडी भए गेलै। जो नीक से बॉलिंग कर ना, अभी छक्का देतै ने चौका तऽ बस गिरले गेल छै। एहन कन्या घमंडी ककरो न दिया हे भगवान, तोरे कहै छियै। हम तऽ जाइ छियै ससुरे, हमरा देलह हम माफ कए देलियै, लेकिन दोसर के जे देबह तोरा नहि छोड़तह, ऊपर से पकड़ के घींच के नीचा लए आनतह। बाप रे बाप, रौदो तते कए देलकै। आरो तोरी के ई माटि साटि देखै छियै, बाप रे उकटि ओ भारे न छै। अरे तोरी के देखियो, हमर सार कहै छै पैसे नहि छै। हैं हमरा दहेजमे जे गाड़ी गछने रहै से अखन तक नहि देलकै। आ देखियो 6 महीना पे घर बनाबै छै कहै छियै, आ हमरा चुतिया बनाबै छै। अरे बाप रे बाप, आइ तऽ आओर हम तमसाले जाइ छियै, सारोके मारबो आ घरवालियोके मारबै अगर एतै नहि तऽ। हर दिन काम करते करते हमर जान टूट गेल। आर तोरी के देखियो, घर जे बनेलकै पहाड़े पर बना लेलकै, ताहि लए पैसा छै। अङ्गनामे तऽ ककरो नहि देखै छियै। आ हमर जे पैदल एलियै ससुरारि से ध्यान नहि छै मौगीके। एहिठिन बैठ के राजनीति लगबैत रहै छै, बाप भायके सिखबैत रहै छै जे पहाड़ पे घर बनाबऽ। जेना कतेक बाढ़ि आबै छै एकरा गाममे। आर तोरी के हे ये छियै ने ये। अच्छा चल अलियै, अच्छा रुकू रुकू आबै छी। आउ बैठू आगा बैठू। अच्छा बाप रे, कुर्सी तुर्सी लगा के राखने रही, अहाँके पता छल जे आइ एतै ना? हाँ हमरा पता छल। अच्छा ठीक छै। कथी करै छलियै? झाड़ू मारतल तंका घर के काम रहे। आर तोरे खाना आर नहि बनेलियै? हलियै ई सनेस वाला चीज राखू एकरा। बनल है। अच्छा बैठू हम पानी ले। हाँ पानि तानि ननियो। बाप रे बड़ रौद छल की कहब। आर एहि पानि से बाप रे ठंडे पानि लावल ये। हाँ ठंडे पानी। जेहने रौद आयल छलियै तेहने अहाँ ठंडा देलियै। मटका में रखल है पानी ने। घर में करै छलियै अहाँ कथिये? झाड़ू मारी तो कोई बारी कहूँ अहाँ। बाप रे बाप, देखियौ पहिला एहिठिन नैहरामे कते काम करैमे मोन लगै अहाँके, आ ओहिठिना तऽ अहाँ कहबै हमरा माथा दुखाइ छै, हमरा रौद लगैया, कते नखरा करैत रहै छियै। यो ये बार नहीं कोनो करे वाला तऽ के करती कहियो तऽ? तऽ सब दिन अहाँ माइए बाप लग रहबै तऽ हमरा के देखभाल करतै कहू तऽ? ओहिठिना कोन नौकर अहाँ राखि देने छियै? आबो जाइके मन करैया कि नहि? जबै कनी दिन आर रहे दियौ ना। कनी दिन एहिठिन रहबै तऽ ओतऽ आधे दिन रहबै। अहाँके बड्ड मन लगैया हम देख रहल छी। 6 महीना तऽ हम बर्दाश्त केलहुँ, लेकिन आइ बर्दाश्त नहि करब। एहिठिना अहाँ रहै लए एतेक चाहै छियै कथी लए? हमरा तऽ बुझाइ छै कोनो लोभर तोभर राखने छियै अहाँ एहिठाम। हे जे मन से ना बाजू, समझली? मुँह संभाल के बाजू। यहाँ माय बाप नहीं जे हम लभर जोरे रहबै। तऽ माय बाप तऽ छै, लेकिन हमरा सस्पेन बुझाइत रहैया ना। सस्पेन बड़ा अहाँके बुझाइत रहे। हाँ गेलै चौका, नीक से नीक से दे बॉलिंग। सस्पेन बुझाइत रही अंग्रेज के औलाद। कथी कहै छियै अहाँ? कथी फुसुर फुसुर बजै छियै ये? कथी कुछो नहीं बजली। आ रुकू हम खाना पीना के इंतजाम करै छी। आ ने सुनू ने। कथी? ओ छोटका सार जे छलै हमर से कतऽ अहाँके भाय ये? ओ गेली ओनिये खेले। तऽ ओकरा बजा ने दिअ तऽ ओकरा संग बैठ के गप सप करबै कि हम असगरे एहिठिन बैठल रहबै मुरुत जकाँ, अहाँ खाना बनबै लए जेबै? अच्छा रुकू हम केकरो बैठा के ओकरा बुलवा दै छी। अच्छा, ताबे देखियौ, बैसू, देखियौ, हम ठीक छै। खाना के लेके अबै छी। तोहर दीदी बजाल के मेजबान आयल छौ। हाँ दीदी बुलाल के? हाँ। कथी लरू? मेजबान आयल छौ। मेजबान आयल छै? हाँ। रे हमर जीजाजी आयल छै रे? हाँ। आरो सारू कखनी आयल है रू? रे हम नहि खेलबो जाइ छियौ हम। रे तोरा आर खेल की? हम आबै छियौ की? हमरा तऽ भेल कुत्ता तुत्ता धए लेत के। आरो सार। कखन एल रुसना हो? तऽ केना करै छै मेजबान? केना लथारि मारै छौ ज्ञान माल हो? हमरा तऽ भेल कुत्ता चलि एलै लग में, हम तऽ वंघायल रहियै। हम तऽ पैदले एलियै, दहेज में तऽ गाड़ी देलह तऽ नहिये। तो अहाँ थाकल रहियै, कनी देर बैठलियै, तोहर इंतजार करै छलियै, सुति के आ गेलियै। हम की कहब, आ तब तू टांग में लटक गेल, हमरा तऽ भेलै कुत्ता हबक हम गेल। गोर लागल आयल हम कहलियै, अच्छा अच्छा, ले खुशे रह, आशीर्वाद देतै खुशे से रह। कहलियै हमे। तऽ देलियै ने आशीर्वाद, तऽ आओर कह, गाम घर में की सब करै छै, केना कतऽ गेल रह ने? गेल रहियै अखन क्रिकेट खेलै लए। बुझाइ छै धोनी के तोहाँ फाइल कए देबह, पढ़बा लिखबा सार नहि तन से हेबे नहि करै छै, खेलै लए क्रिकेट आ जीजाजी की लाभ से हमरा लागे? कथी लाबै हम तोरा लए हो? तोरा बहिन लए अलग से लाबै, तोरा लए ऑनलाइने से मंगा देबह हम। हट सार नहि तऽ आबै छै, जेबिये मे हाथ दै छै। आरो सार जीजा एहना रहता कंजूस मक्खी चूस। तोरा दहेज मे गाड़ी तऽ अखन तक बाकिए राखने छै, अखनी तोरा लए हजारी 500 देबो। चट चट सनेस एहि जेबी मे ओहि जेबी मे हाथ दै छै। धो कंजूसवा कहीं के ले बैठ, हम आबै छी। से भागा भागा, हमरा से भागा, ओंघा तोंघा जब सब पैसा निकालि लाती हमरा। चल न, बड़ी क्लास आयल छै, रुकल छै। ए, मेजबान आयल छ? तऽ। कखन एलै रो? बड़ी देर बाद। अच्छा बाबू, प्रणाम। खुश रहो। कखन एलै? ए, एक घंटा से हम बैठल ए, छियै। बैसू बैसू बैसू, सब ठीक है ना? सब ठीक रहत छै, एकदम ठीक छै। हम एक घंटा भए गेलै, तब हम जे छै से पानि बिछौना सब देलकै, रुसनो एलै, एकरा कहलियै बजा के लाबा के बाबू के। ठीक छै। चपटी। ठीक छै, बढ़िआँ बात छै। एलियै कतौ से नहि बुझै छियै, आ 6 महीना से अतै छै, विदाई करा के लए जेबै, आइ विदागरी करबै लए एल छियै। ले बाबू बैठो। ए, तऽ अच्छा रुकू ना 2-4 दिन, 2-4 दिन मेजबानी रह दू के तब चारि दिन आब बर्दाश्त नहि है वाला या बाबू, 6 महीना हम इंतजार के लिए एकर। बाबू, हमरा बुझाइ नहि छै अहाँ बेटीके घर बसऽ देबै। हमरा ओतऽ लोग नीक नहि कहै छै, अहाँके गामके लोग नीक कहत? 6-6 महीना बेटीके राखबै अहाँ अपना लऽ? से तऽ नहि नीक कहतै लोक सब। ठीक छै, अच्छा 2-4 दिन रहू ना, तब विदागरी कऽ दै छी साथे। नहि नहि, हम आइए लए कऽ जायब। अच्छा, हम बौआ से बुझै छी कनि। अच्छा, जल्दी बुझियौ। ठीक छै, हमरा ठीक छै, टाइम हम नहि कहै छै छी। ओते काल हम हेतै, हेतै। आब इंतजार करब। एको रत्ती नहि विचार करै छै ई सब। मर मेजमान आबै छै विदागरी करै लए, ई सब जे छै से अपने धुनि धेने रहै छै, विचारे नहि करै छै ई सब, कोनो वैल्यूए नहि छै। बेजतिया आदमी सब, ई जमान तमान के कोनो वैल्यू नहि रहै छै ई सबके। आर तोरी के देखियौ, हम दौड़ दौड़ आबै छियै, आ ई सब 4 दिन 2 दिन करैत रहै छै। बौआ नहि मानि रहल छै, 2-4 दिन। अहाँ आरके ई नखरा बर्दाश्त नहि करब, हटू। हम ए, ए, जीजा, ए, हट, नहि करू। रख, सार नहि तऽ देखल नहि, आब नहि मानब हम। रुकू ना बाबू, समी ओना केना? बाबू है किछो है, हम आब नहि बुझब बाबू ताबू, हम छोड़ चलू। दियौ, छोड़ दियौ। छोड़ि देबै कना के? अहाँ आरके बाते नहि बुझै छियै, हम नहि मानब। जीजाजी छोड़ि दियौ, छोड़ि सारा दियौ। हमर झोरा ने या छोड़बै लए आबै छियै। मेहमान रुकू ने, हाला नहि करू। आब नहि रुकब बाबू, एक दिन नहि रुकब हम। आइ झोरा ने आब हमर, नहि तऽ सार झोरो तोरो राखि ले, जहिना हमर गाड़ी तोहर राखि लेने छौ ने तहिना झोरो राखि ले। नहि नहि मेजबान, हल्ला नहि करू ना। नहि नहि।